श्रोता हमर मित्रवर, बहुत बहुत धन्यवाद। हम एहि आशा में छी कि परमेश्वर के पवित्र वचन अहाँके हृदय में काज कऽ रहल अछि। आब अहाँ कहबै, यौ अहाँ कोना कऽ बुझि गेलहुँ? हम जहन अहाँसँ मिलै छी, अहाँसँ भेंट करैत छी, एहि बातसँ हम बड प्रसन्न और आह्लादित भऽ जाइत छी जहन अहाँ बाजि रहलहुँ हेँ कि परमेश्वरक वचन हमरा हृदयमे, हमरा काजमे काम कऽ रहल अछि। हम जे किछु काज करैत छी ओहि सबमे परमेश्वर हमरा संगमे छथि, हमरा संगमे रहैत छथि, हमरा कहियो असगरे नहि छोड़ैत छथिन। श्रोता, आजुक दिन हमरा सब पत्रसके पत्रीसँ देख रहल छी वचनबद्धता, अर्थात वचनके प्रतिबद्धता, जकरा हमरा लोकनि अपन भाषामे, देहाती भाषामे जिद्दीपन कहैत छी। हम जिद्दीपनक विषयमे आर एक दिन देखने छलहुँ हेँ। आजुक दिन एकरा कने दोसर तरहसँ देखब। एहिठाम देखैत छी कि जिद्दीपन मनुक्खके बहुत बेर एम्हर ओम्हर कऽ दैत अछि, हुनक जिनगीके बर्बाद सेहो कऽ सकैत अछि आ हुनक जिनगीके आबाद सेहो कऽ सकैत अछि। मुदा एहिठाम जे जिद्दीपन अछि ओ थिक परमेश्वरके साथ अहाँके सम्बन्धके प्रगाढ़तामे आगू लऽ गेनाइ। मान लियौ अहाँ जिद्दी भऽ गेलहुँ कोनो बातक लऽ कऽ, आ किनका संगे? तऽ परमेश्वरक संगे, आ कहलियै कि यौ परमेश्वर, जब तक अहाँ हमर ई काज नहि करब हम अहाँके लगसँ नहि हटब, अहीँके लगमे बनल रहब। जहन एहि बातके चुनौतीके रूपमे अहाँ अपन जिनगीमे लऽ लैत छी तहन परमेश्वरके बड्ड प्रसन्नता होइत छनि आ ओ बुझि जाइत छथि कि आब हमर ई जाकऽ नीक धियापुता भेलाह, हिनका विश्वास भऽ गेलनि कि हमही सब किछु छी आ हमही सब किछु कऽ सकलहुँ हेँ। अहाँके विश्वास एहिठाम तक अयबाक चाही। हमरा लोकनि एक दिन आओर देखने छलहुँ हेँ, आजो कनि देखियौ। जहन हमरा लोकनि डैनियलो के पोथीके अध्ययन करैत छी, डैनियल अपन पोथी तकर तेसर अध्यायमे, तेसर अध्यायमे बाजि रहल छथि, बोलि रहल छथि कि हँ, हम जानैत छी कि अहाँ सब किछु कऽ सकलहुँ हेँ, मुदा जब तक हम अहाँके लगमे ठाढ़ नहि होयब कोना हैत? विश्वासक सम्बन्धमे ओहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ तीनो कहलनि कि हँ, हमर प्रभु हमरा बचा सकैत छथि, जँ नहियो बचौता तैयो हम परमेश्वरके छोड़ि कऽ आन कतहु जगह नहि जायब। ई जिद्दीपनक एकटा उदाहरण भेल, विश्वासक एकटा उदाहरण भेल, जाहि कारणे परमेश्वर अहाँके प्रतिबद्धताके, अहाँके कटिबद्धताके, अहाँके जिद्दीपनके आदर दऽ सकैत छथि, आदर दऽ रहल छथि। हम देखैत छी कि एहि कारणे परमेश्वर पिता अपन एकलौता पुत प्रभु यीशु मसीह के संसार में पठा देलखिन, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करैत ओ नाश नहि होइत मुदा अनंत जिंदगी पाबैत। एहि द्वारा ओ भेज देलखिन। एहि कारणे परमेश्वर पिता के एकलौता पुत एहि धरती पर आबि कऽ हमरा सभक बीच में रहि कऽ मनुख जाति के एहि बातक संवाद दऽ देलखिन कि बिनु पिताक अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। एतद परमेश्वर पिता के एकलौता पुत प्रभु यीशु मसीह पिता के ओहि प्रेम में एहि बातक लऽ कऽ एहिठाम काज केनाइ आरम्भ कऽ देलखिन आ कहलखिन कि जाबे धरि हम अहाँके काज नहि कऽ देब पूरा ताबे धरि हम एहिठामसँ नहि जायब। दोसर शब्दमे ओहो अपन जिद्दीपनमे उतरि गेलाह। एहि बातक कटिबद्धताके, प्रतिबद्धताके हमरा लोकनि पत्रसक जिनगीसँ देखैत छी। आरम्भमे पत्रसक जिनगी एहि तरहक नहि छलै। आरम्भमे हमरो सभक जिनगी एहि तरहक नहि छल, किएक तऽ हमरो सब कहियो एम्हर कहियो ओम्हर जाइत आबैत छलहुँ हेँ। मुदा आजुक दिनमे एहन किछु हमरा सब नहि कऽ रहल छी जाहि बातसँ परमेश्वर अप्रसन्न भऽ जाय। मुदा हमरा लोकनि हुनक प्रतिबद्धतामे, अर्थात वचनके कटिबद्धतामे, वचनके जिद्दीपनमे हमरा लोकनि एहि बातके कऽ रहल छी। परमेश्वरके पवित्र पवित्र आ सामर्थी वचन हमरा सबके जीवनमे काज कऽ रहल अछि। परमेश्वर विचार कऽ रहल छथि, परमेश्वर देख रहल छथि, परमेश्वर बता रहल छथि कि अब अहाँके हमरे लगमे रहऽ पड़त। एम्हर ओम्हर जँ जायब तऽ अहाँ फेरामे पड़ि जायब, आ एम्हर ओम्हर जँ अहाँ करब तऽ अहाँके तकलीफ हैत। अहाँ हमर धियापुता भऽ गेलहुँ हेँ, हम नहि चाहैत छी कि अहाँके कोनो बातक तकलीफ होइन। जेनाकि हमरा सब अपन अपन धियापुताके लेल प्रयास करैत रहै छी कि हुनका कोनो तरहक तकलीफ नहि होइन, हुनका जे किछु इच्छा छनि, हमरासँ उम्मीद छनि, तकरा हम पूरा करैत जइयनि। एहि तरह हमर स्वर्गीय पिता चाहैत छथि कि हमरा सभक कोनो तकलीफ नहि होय आ जे किछु हमरा सभक हुनकासँ मांग छनि ओहि सभटा बातके मांगक हम पूरा कऽ दियनि। एहि बातक सत्यापन प्रभु यीशु मसीह आबि कऽ एहि धरती पर कऽ देलखिन। एहि धरती पर आबि कऽ ओहि बातक पूर्ण कऽ देलखिन कि पिता जे किछु हमरासँ चाहैत छथि हम हुनकासँ लऽ सकैत छियनि। मुदा वचनके प्रतिबद्धता, वचनके कटिबद्धता आ वचनके साथ आगाँ चलनाइ हमरा सभक जिंदगीमे भऽ सकैत अछि। श्रोता, हम जानैत छी कि अहूँके मनमे बहुत बातक लेल जिद्दीपन हैत। जँ एहि तरहक कोनो बात अइ तऽ अहाँ परमेश्वरक संगे अपन एकाकी सम्बन्धमे जहन अहाँ हुनकासँ प्रार्थना करैत छी, एहि बातक कहियौन कि हे पिता, हम जानैत छी अहाँ सब किछु कऽ सकलहुँ हेँ, हम जानैत छी अहाँ सर्वसामर्थी छी, जाबे धरि अहाँ हमर ई काजके नहि कऽ देब हम अहाँके लगसँ उठि कऽ नहि जायब, हम अहाँके नहि छोड़ब। एहि बातक जहन हुनका अहाँ कहबनि हुनक मन प्रसन्न भऽ जेतनि। ओ देखथिन कि हँ, हमर धियापुता तब हमरा लगमे अछि, हमर धियापुता आब हमरा विश्वास करैत छथि, हमर धियापुता हमरा आब अपन मानैत छथि। एतद वचनके प्रतिबद्धता बहुत जरूरी अछि। जिद्दीपन एहि तरहक करू जाहिसँ प्रसन्न भऽ कऽ परमेश्वर अहाँके आशीर्वाद देत। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी, एहि आशामे कि दोसर दिन अहाँसँ पुनः भेंट हैत।